जय हो जगदम्बे माँ, तू सबकी सरकार, मेरा पूरन करो, मेरा पूरन करो सब काज रे, हो जगदम्बे माँ तू सबकी सरकार। जय माता रानी। अहिना जे छै हमर घर परिवार के देखैत रहू। जय हो, जय हो। दिनकर दीनानाथ साक्षी रही है। कुछ गलती होता तो माफ कर दिया। फहर फहर फहराई हो बजरंग जी के झंडा, फहर फहर फहराई हो। गीत गाबे ना, बजरंग जी के झंडा। गीत नाद पूजा पाठ में लोग के ध्यान देवा चाहिए, बुझला? होते। ला अगरबत्ती तहु देखाबा। भोर स भोर ई नियम हमरा घर में देखै छी, हमर देवता पितर बड खुशी रहैया। हाँ, सब आदमी के सुति उठि कऽ स्नान ध्यान कऽ कऽ पूजा करक चाही, तब चूल्ही पकड़ऽ चाही। हाँ माय ये। हाँ। आब अंशा के जे बियाह भऽ गेलै तऽ मन कते हल्का लगै है नै? मन हल्का आ कि बुझा एकदम शांत भऽ गेलै। सबटा हमर देवता पितर के कमाल है। हाँ माय ये, मगर राति हमरा बड डर लागि गेल रहे। बाप रे बा, हमरो देह थरथराय, केना के मसरुआ चलि अलै। लेकिन अपने साइड भऽ गेलै, हमर बेटी मुंह पर थुकारि देल। अंशा के सास जे जानि जैतियै तऽ पूरा काम गड़बड़ भऽ जैतियै। यही हमरो डर होय, एतनी टा के तऽ समधिनी तिलबिखनी है। हाँ। बाप रे, तऽ उड़ि जाइ है, लुत्ती जकाँ करऽ लगै है। हाँ। सबसँ बेसी हमरा एहि काज में भांगठ करऽ वाला एके गो है, वो छौरी जे है, कथी नाम है ओकर? ए रसीली। हाँ, दोष दोष कऽ कऽ ई बियाह में ई ओहन बाधा डाललक ना, कतौ जे हम देख लेली एकरा तऽ हम बाप के बियाह पितिया के सगाई नहीं देखैली तऽ फेर हमर नामे कुत्ता पोस। ये माय, एक दिना जे हम अंशा के डटलियै से रसीली जौरे नहीं जाय लागी तऽ उनटले अंशा हमरे पर भड़क गेलै। चिंता नहीं करो, आब नहीं भड़कतै, कहला तऽ आब ससुरा बसी ही ना, कोनो टेंशन नहीं, दुनू सास पुतोहु मात्रे ठीक रहब। चल आब तो चूल्ही पर जा खाना बनबगा। हाँ। हम कनिका घूमि फिर के अबै छी। होतै माय, होतै। ठीक है, जाए दिन कर दीनानाथ। कनिया। हाँ दीदी। अखन तक ला सुतले छियै? नहीं दीदी, बहुते देर पहले उठ गेली, कनी मेकअप उकअप करै छलियै। मेकअप? ई शहर बाजार नहीं से अहाँ मेकअप करै छी भोरे भोरे। पीपी कहाँ है? उम्हरे गेली बड़ी देर पहले। ए त पीपी चलि गेल त अहाँ घर में कथी करै छी? चलू खाना बनाउ। खाना बनैयै? बियाह के त अखन 3-4 दिन नहि भेलै, त हम छू सकै छियै? केना नहि छू सकै है? आँय, बेसी काम डरे छिटकै छियै? नहि, गाँव घर में कहैत रहियै ना कि चौठारी से पहिने कुछो में नहि छुअ पड़ी है। त गाँव घर के नियम गाँव घर में राखू, ये ला हमर नियम चली, बुझली ने? चुपचाप चलू खाना बनाउ, जल्दी आउ। कते पिता के बाजी दीदी, शायद ओहने बजैत हेतै। हाँ बड़ नीक है, कनी जेटकी बड़ बजे है लेकिन छोटकी बड़ बढ़िया है, नहीं ओते बजैत रहै। हाँ क्या खाना खेली? हाँ अच्छा अच्छा, गोर लागै छी। खुश रह, खुश रह। है कनिया जा त कनी चाह बना के लाबो त, जा जल्दी अभिया। होते। के पीपी? हाँ या ये ले पीपी। क्या माय? तोर बाबू ले बजे। हेलो, गोर लगै छियै बाब। हाँ सब ठीक है, ला हेतै, हेतै। भगलो बात कर? हाँ भऽ गेलै। हाँ चलि गेलै। अच्छा लू ने तऽ दोसर घड़ी बतियाइ छी। आ अच्छा ठीक है। जेटकी, ए जेटकी। हाँ माय। कतऽ चलि गेलै? एक बोल भी नहि सुनै छियै? सुनै छियै कि कथी भेल? कनी हमरा ओहि साइड लऽ चलऽ तऽ। ए ओहि साइड जेबै आब। चल। आउ ने, अहाँ तऽ हमर खाली दिमागे खराब करैत रहै छी। भागो, अखन तक हमरा बेटा बेटी नहि भेल गा, अहाँके लिए के आदत पड़ि गेल। ज्यादा नहि बोल, लोल तोड़ि देबौ। हे, अभी तक चाय नहीं बनल है? कहाँ आब बनबै छियै? तो जल्दी बना ने। एना केना बजै छी अहाँ? सुनू बा, हम केना बजै छियै? आँय? तऽ किनका प्यार से बजबै ना? प्यार से? ला ना गोर लगै छै प्यारे से, ला ना, ला ना गोर लागै छै। एना केना करै छी? जल्दी बना चाहे हम जाइ छी कनि मुँह धोइ ले जल्दी। हे भगवान, सब कोई हमरा से केना एना बात करी है? रुक न तू, तोरा तऽ हम बपहिया से भेंट करेबू। हमरा अठीवा से तू मारि खेने छी तैके तऽ सबके बदला लेबे हम। छोड़े वाला हम थोड़ा छियै। तोरा की बुझाइ छलौ ग? बियाह कऽ के हमरा घर में तऽ रानी बन के रहबे? रानी तऽ नहीं, नौकरानी बना के रखबो हम अपना घर में। छोड़े वाला हम छोड़ो। माय यै, हां, अहाँ अपना बेटा से हमरा बियाह करै में छी नौकरानी बनबला? कैला से? जखन तखन यहाँ के हम बकने रहै छी, जतऽ जाय के रहै ततऽ हमरे कोरा पर जे बैठ के जाइ छियै, ताहि दुआरे कहै छी। आइ गए धुम धुसरी, हमर साई कमाई है, बेटा कमाई हबे त कथी हमरा तू नहीं बक सकै छी? मतलब खैबे ओते त दे धुम धुसरी जका मोटेबे। नहीं माई, हमरा तो बुझाइया जेना हमर गद्दा में जन्म भेलै अहाँ के बैठते बैठते। ज्यादा नहीं बोल, लोल पकड़ के तोड़ देबो हम, बुझले? चल जल्दी। माई एना मार छै कहूँ हाथ पिछड़ गेलै अहाँ गिर जाए त केहन मन होइत आइ? अपने मने गिरा देबी तू, हम फुटबो नहीं तो तोरो फोड़ देबो हम। नहीं माई, नहीं गिराब। बाप रे बाप, अंशा के बियाह नहीं छलैया भेल, टेंशन से तऽ पागल भऽ गेल छलैया, केना होतै केना होतै। आ जहिया से बियाह भेलै तहिया सब सुकून के जिंदगी तहिया से जियै छी। मन होइया जे हना कनिया ए my, कते देर से हम चाउर फटकै छियै। वो बात सब छोड़, चाउर बिछेबे करतै। हाँ। कहलियै ह अंशा सासुर में केहन है नहीं है, तहिया से ओहि टोला गेबो नहीं केलियै। कनिका फोन करह तऽ। फोन कर दियै? तऽ फोन नहीं करबह? हाँ। होतै माय, अब बतिया। मोबाइल लऽ कऽ। हम चाउर बिछै छी, हमरो कहिया हाँ, या कह। बात करऽ चाहते छौरी तऽ कहि दिया, हमहूँ बात करबी। आब एकदम से मन खुश बुझाइया। भऽ गेला है, बिछा गेला, फोन लगाब। लगा दै छी माय यै। माय लगा दू फोन। है लगाब न जल्दी से। हमरो बड़ बतियाए के मन करे ह। आब हमर बेटी ससुर 22 बेटी भेलै, आब मान मर्यादा से अतै आ मान मर्यादा से चलतै। हेलो, पहिने अहाँ बतियेबै। हेलो। हाँ माय, गोर लागै छी। खुश रहू, खुश रहू बौआ। गए केना रहै छा? नीक से रहै छा न? हाँ, सब चीज ठीके है माय। आ गे बेटी, एना कैला बजै छै? कथू होइ हाउ? मन खराब भेलौ? नहीं गे माय, मन खराब तऽ नहीं है, लेकिन ओहि घर के लीला देखी छी ना, अजीब है, कोई नहीं नीक से बात करी। देखी तऽ अही बात ला गई नवकनिया छै अखनी, ताहि दुआरे नहीं कोई बतियाइत होतौ। बतियतै कि बजतै कि? आय धीरे धीरे रसबा बसबा तब अपने सब बतियेतै। ला कनी भौजी से बात कर ला। अनसा। हाँ भौजी, केना छियै? हम तऽ बड़ नीक छी, अहाँ केना छियै? अहाँके घरवाला केना हब आ साउस तिलबिखनी? हाँ, सब कोई ठीके है, लेकिन साउस के बात करै छी, ओ तऽ एक नंबर के बड़की दीदी खाली ओकरा गोदी में बोक के घुमेबे करैत रही, आ हमरा बोकऽ पड़तै तऽ हमर डाँड़ तऽ टूटि जेतै। ये अनसा, अखन ता तऽ बच्चा भेले नहीं हबा, बने अपना साउस के बोकब आदत पड़ि जायत। ककरा तऽ कहै? अपना साउस दिया कही, तिलबिखनी दिया। हाँ हेतै भौजी। अहाँ सब केना छी? नीक जकाँ छी ने सब कोई? हाँ होतै, हम सब नीक से छी, अहाँ नीक से रहब। लू अखन ता राखि दै छी। रुको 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 बेटी गए, कखनो कखनो का फोन करिहे। हाँ, बड खुश छियौ हम सब। हाँ ले धर, राखि दे। माय। हाँ। आब तऽ हमरा डर लागऽ लगल। कैला? कोनो अथी बा फेर नहि ओकरा ससुरा चलि जाय। तेकर नाम ले अखने सुभरल सुपा चारो मुंह पर फेंक देब। ओकर नाम ने हम सुना चाहे छियै। कहे कथी दुश्मन के लऽ कऽ हगलियो घड़ी ने नाम लेबऽ चाही। होतै, आब नहि लेब। कैला एना खिसिया जाइ छियै? वाह, काम का सब फुर्सत नहीं दऽ दिया। कथी भेल? गई काकी, ओहि दिन शादी के रात में नहीं अठीबा के लऽ के एलू छोरी रसीली? हाँ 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 हाँ। तकरा देखले ओहि रोड पर जाय। कोन रोड पर? ओहि बन्हा वाला रोड पर। बन्हा वाला रोड पर चलता चलता, ओकरा छोड़बै छोड़बै ओकरा तऽ अगै गा छोरी रुक गई छोरी। ए रुक त, रुक आ न ए छोरी है। ए बेसी छौरी छौरी निकर कहती छुआ का। त कथी मौगी कहता? काकी एना केना बजै छै तू? गए बेसी सतवर्ती नहीं बन तो वो रात में की की खेला केले। मन तऽ जरे तखनी कुरहर रहतो तऽ गर्दन उड़ा दितिय। काकी तोरा पता नहीं हो अंशा आठी से प्यार करै छलैया। ऐसा कहलकै मुँह पर। सच आँय? झूठ नहीं बजै छी, कैंपस टाइम में प्यार बहुते करै छलै। बेसी जे प्यार के जे झंझट में रहले जे तऽ तोरा वो धारि देबौ एके बाजी। तो प्यार कर ग, तो प्यार कर ग, हमरा नहीं चाही ओहन प्यार। एकटा बात कहता, कैंपस में 10टा साथी रहे, 10टा से प्यार करे आ तू ई नीक बात के लिए ओहि रात में बियाह जे भाड़ेली मार मार काकी। मोन तऽ करे मारिए कान के जड़ि में आ गया। तोरा केहन भऽ गेलै कुकर्मी गै? आँय, हमरा घरे अबै छलै, हमरा बेटीके बहिना छलै, अपन बेटी मानै छलियै वा, आ से तो बियाह में आबि कऽ तो दुश्मनी पैदा कऽ लेले। काकी अखनो हम तोरा माय सन के मानै छियौ, लेकिन तू आठी के अंशा के अलग कऽ के ठीक नहीं कैले ह। ए तऽ जो न तू आठी से बियाह कर ले ना। ए ओ बात छोड़, तोरा कहै छियै अंशा के हम बियाह करेलियै। आँय, जबरदस्ती कहले कऽ ले कऽ ले कऽ ले तब केलकै। ओ अपना मन से केलकै, अपना मर्जी से केलकै। हम नहीं विश्वास करबो, अंशा ओहन नहीं छलियै। देबो हम अखन के ओहन नहीं छलै, कथी हम बना देलियै। आँय गे, ओकरा मुँह पर थूकि देलकै हमर बेटी, तहू से बेसी साबुत चाही। आँय कहि दै छियै ठठुरी चाबि देबा। आइ दिन से जे हमरा बेटी के भेंट करऽ गेले आ ओकर खबरी लाल बनले हमरा घरे अयले, बुटिया देबो निकल। आइ तऽ तेरी मेरी छोड़ि दे, बुझले? चार साल के भऽ गेलै धकरबी आ दोसर के बारे में एते सोचै, अपना कोन घरवास होतै? वएह तऽ। है, लोल वाला कहीं के वे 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 करै छै, ने बोलल होय ने कुछो। चल जल्दी से चल, चल, चल। हमरा तऽ अखनो विश्वास नहीं होइया, केना अंशा बियाह कऽ लेलकै? नहीं, जरूर कुछो ई सब कइने है। हे भगवान, आठी के जिंदगी तऽ पूरा बर्बाद भऽ गेल।